जी जी। प्रणाम, नमस्कार। हम सब छी मैथिली मचान पर आर हमरा सब संग छथि एखन के समय के हमरा लगैया जे सबसँ महत्वपूर्ण व्यक्ति, कियाकि एखन के जे समय चलि रहल है कोनो नव गप नहि छै। 1.5 महीना 2 महीना से हमसब लगातार ओहि आशंका से ओहि पीड़ा से जूझैत आबि रहल छी। आर समस्या जे छै से 2 स्तर पर छै। एक तऽ जे पेंडेमिक के या कोविड के जे अपन हेल्थ स्केयर जे छै ओकर जे स्वास्थ्य के लऽ कऽ जे ओकर डरावना पहलू छै और जे मृत्यु और लगातार बढ़ैत केस जे छै एक तऽ से, और खास कऽ कऽ दोसर जे अपना सब लए खास कऽ कऽ मिथिला क्षेत्र लए जे ओकर भयावहता या विभीषिका जे छै से बढ़ि जाइ छै। ओ एना कि जे बाहर से लौटैत जतेक पलायन कऽ कऽ लोक गेल रहथिन सबके ज्ञात अछि, सबके विदित अछि जे उद्योग के जे अवस्था छै, कृषि के जे तरीका के कमर्शियल क्रॉपिंग नहि होइ छै, ओतऽ एग्रीकल्चर नहि छै, तेनामे सस्टेन केनाइ अपना आपके जे छै से आजीविका जुटेनाइ अपना लए मुश्किल रहै। तैं पलायन जे छै से बहुत भारी दर में जे छै से अपना सबके क्षेत्र से भेल छै। किछु विद्वान एकरा जे छै से भूमि सुधार कानून में जे छै से मूल कखनो बदलाव नहि भेलै एकरो मानै छथिन। हालांकि एहि पर कएटा जे छै से विभेद छै, अपने सब बाद में एहि पर गप कऽ सकै छी। पर आइ जे छै जे जतऽ आशा के किरण सबसे बेसी नजर आबि रहलै ओ छै छोट उद्योग। ओहि छोट उद्योग के जकरा कहि सकै छियै विशेषज्ञ या छोट उद्योग के की आयाम भऽ सकै छै, ओकर की स्कोप छै, ओतऽ अपने सब की लऽ सकै छी, एहि सब पर जे छै से अपना सबके दिशा निर्देश दै लए, मार्गदर्शन करै लए जे छै से अपना सब संग छथि श्री प्रभात झा। श्री प्रभात झा जोनल हेड छथिन। प्रणाम sir. Ministry of micro and small scale industries के जे NSIC छै, नेशनल कॉर्पोरेशन ऑफ जकरा कहै छियै अपने सब industries corporation, national small small industries corporation corporation के जे छै से अपने जोनल हेड छियै। तऽ एना में सर के जे भूमिका छै ने, मार्गदर्शन अपना सब बहुत, अपने के हम स्वागत करै छी। आर अपन जे छै से अपन कतऽ सब गाम कतऽ भेल आर कतऽ से बिलोंग करै छियै, छोट सन संक्षिप्त जे छै से अपन परिचय हमरा सबके लेल देल जाय। देखियौ, हमर नाम प्रभात कुमार झा भेल। हम सब जे छै से मधुबनी के झंझारपुर के लग में से रहुआ सग्राम छै, तऽ हमर सबके हमसब मूलतः निवासी रहुआ सग्राम के भेलहुँ। लेकिन हम सब जे छै से बॉर्न एंड ब्रॉट अप भेलहुँ दरभंगा में, लहेरियासराय के बलभद्रपुर में। ओहिठाम से हमर जे छै से स्कूलिंग एमएल एकेडमी से भेल। एमएल एकेडमी से पढ़ि के फिर सीएम साइंस से कऽ के फिर इंजीनियरिंग में चलि गेलहुँ। इंजीनियरिंग से कऽ के जे छै से फिर हम होइत से अपने के से मिनिस्ट्री ऑफ एमएसएमई में से एलहुँ 1990, पिछला 27 वर्ष से हम से micro small and medium enterprises के अंदर हम काज करै छी। और एकर हम वेस्टर्न जोन के एमएसएमई के से एशियन प्रोडक्टिविटी ऑर्गेनाइजेशन के सेहो हेड छियै जे, और एमएसएमई एडवाइजरी बोर्ड छै भारत सरकार के, तऽ तकर वेस्टर्न जोन के हम ही जे छै से ओहिमे कोऑर्डिनेटर छियै और हेड छियै। जते कोनो पॉलिसीज फॉर्म होइ छै भारत सरकार के, तऽ ओहिमे जे 6टा जोन में बटल छै ओहिमे एकटा जोन में से हम सब कोऑर्डिनेटर के रूप में रहै छियै। तऽ ई हमर संक्षिप्त रूप से परिचय भेल। लेकिन चूँकि एहि प्लेटफॉर्म पर सविता जी अपने जते काज केलहुँ हन और जते अथी केलहुँ हन, हमरा बहुत खुशी भऽ रहल अछि कि राष्ट्रीय और अंतरराष्ट्रीय मंच पर तऽ हम सब जे छै से हर हमेशा ठाढ़ होइ छी, लेकिन अपन मंच पर अहाँ हमरा सबके आमंत्रित केलहुँ, ठाढ़ केलहुँ, एहि पर कंट्रीब्यूट करै के लेल कहलहुँ, तऽ ई एकटा आत्मिक खुशिये नहि बल्कि हमरा एकटा मौका भेटल हन कि जहन कि हम अपन समाज, अपन परिवार, अपन देश कोश के लोक के हम अपन एक्सपर्टीज अगर हम किछु दऽ सकिए तऽ हमरा सबके बहुत ज्यादा खुशी हैत। सर, जतबे गर्व रघुआ संग्राम के अपने पर हेतै, गामक बेटा, हम सब हमेशा देश कोश के लोक के जे छै से गाम से जोड़ के देखै छियै, तैं गाम के प्रश्न पूछलहुँ। जतबे गर्व जे छै से रघुआ संग्राम के हेतै, पूरा मैथिली मचान के यहाँ पर गर्व छै। आर अपने जे मुकाम पर पहुँचलियै या ओ कोनो आसान बात नहि छै, बहुत आसान यात्रा नहि छै, हम सब गौरवान्वित छी। सर, एकटा एखन सबसँ पहिने जे छै से अपने सब अपने के विशेषज्ञता से जे छै से मार्गदर्शन लेनाइ शुरू करी। सबसँ पहिल जे अपना सबके सामने एखन जे विभीषिका अछि, अहाँ एकरा से पूरा अवगत हेबै और एहि पर पूरा अपन निगाह जे छै से अपने बनेने रखने छियै। अपने के की लागि रहल है, अपने के मत में जे छै से एखन के लेल उपाय की छै, रास्ता कतऽ अपने के देखाई पड़ि रहल है, आ खास कऽ अपन सबके क्षेत्र के हम बात कऽ रहल छी। जी जी, देखियौ, जेना सबसँ पहिले एहिमे सर्वप्रथम हम एक चीज कहब जे ई महामारी विभीषिका तऽ एहन छै जे हमरा सबके हिसाबसँ जे अराउंड the globe पृथ्वी पर पहिल एहन घटना छै जे एहन तरह के पूरा विश्व में से लॉकडाउन भेलै और हर आदमी जे छै से अपना घर के अंदर सिमटि गेल हन, अपना जे छै से एकटा दायरा के अंदर अपना के बान्हि लेलक हन कोनो चीज के। ओहिमे जे प्रधानमंत्री जी पिछला दिन कहलखिन जे जान है तो जहान है, फिर जान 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 भी है और जहान भी है। तऽ ओ तऽ एकटा आयाम छै जतऽ कि अपने के जे महामारी छै ओहिमे ओहिके विभीषिका से अपना के सब आदमी बचा के राखी और अथी करी। एहि के संगे संगे हमर सबके जे पहिलैये से जे हमर सबके अगर मिथिला और मैथिल के बात ली तऽ हमर सबके तऽ पहिलैये से स्थिति गड़बड़ अछि। जतऽ जतेक लोक छथि ओ लोक ओहिठाम से पलायन कऽ के दोसर राज्य के जतऽ कि औद्योगिक विकास के गति छै ताहिठाम सब पहुँच गेला और ओहिठाम वर्षो बरस से जे छै से ओ ओहिठामका औद्योगिक विकास के ओ एकटा स्तंभ भऽ के सब ठाढ़ भऽ गेलखिन। तऽ ओहिमे अहाँके जखन ई विभीषिका भेलै हन तहन सबके सबके अपना घर के याद एलनि, सबके अपन परिवार के याद एलनि, सबके ई भेलै जे हम फेर लौट के ओहिठाम जाय, किया तऽ जतऽ अर्बनाइजेशन के जतऽ ई कयल जाइ छै तऽ आइयो के डेट में अगर कंपेयर करबै पूरा इंटायर दोसर स्टेट से तऽ अपन बिहार और खास कऽ के अपन मिथिला, मधुबनी, दरभंगा, सहरसा ई सब जे क्षेत्र छै से ई सब क्षेत्र में अपना के कंपैरेटिवली बहुत बहुत कंफर्ट जोन में हम सब छी एहि महामारी के दृष्टिकोण। और आइ के डेट में हमरा सबके ई लगैया जे हम सब जे छै से पलायन कऽ के एतेक साल अपन बितेलहुँ, चाहे कोनो राज्य में कोनो देश में कोनो अथी में, अपन जीवन यापन के लेल, अपन प्रगति के लेल। लेकिन एहि के संगे जे हमरा सबके से सामाजिक स्तर में बदलाव होइके चाही छलनि, ओकरा उन्नति होइ छलनि, ओहिठाम अगर हम अपन जे छै से अपन डिस्ट्रिक्ट के अपन जिला लेवल पर अगर हम किछु केने रहितहुँ, एते हम योगदान देने रहितहुँ, तऽ ओहिके लेल से आइ हमरा सबके ई सबटा स्वर्णिम अवसर आयल हन। किएक तऽ एकटा ई के रिपोर्ट देखै छलियै हन KPMG आइ काल्हि प्रकाशित केलकै हन, जाहिमे 68 लाख लोग जे छै से पलायन भेलै हन पूरा इंडिया से बिहार में सिर्फ। अब 68 लाख मात्र बिहार से, मात्र बिहार से। अच्छा, डिफरेंट कैडर में अहाँके लेबर कैडर मेन छै, ओहिमे जतेक अहाँके मिडिल क्लास, लोअर क्लास, एकदम जे लोअर स्ट्रेटा के पुअर लोग सब छै से सब ई सब गेलै। अब ई सब जहन गेलै तऽ स्वाभाविक छै जे ओहिठाम जे पलायन आइ तक ई देल जाइ छलै हन। देखियौ, कोनो चीज के रीढ़ होइ छै कतौ को विकास के, विकास के रीढ़ होइ छै जे ओहिठाम इंडस्ट्री हो, कोनो उद्योग होइ, कोनो लघु उद्योग होइ, कोनो कुटीर उद्योग होइ, कोनो मीडियम स्केल होइ, कोनो लार्ज स्केल होइ, तऽ जाहिठाम जे ओहि ओहि क्षेत्र के विकास होइ छै, ओहि जिला के विकास होइ छै, ओहि राज्य के विकास होइ छै। हमर सबके ओहि सब ठाम जतेक अपने के पैघ बृहत उद्योग लघु सब छलै ओ सब खत्म हो गेल, चाहे वो अशोक पेपर मिल हुआ, चाहे वो सकरी चीनी मिल हुआ, चाहे सूता मिल हुआ, जतेक मिल सब छलै हन ओ सब खत्म भेला के बाद से सब ओतऽ से पलायन कऽ गेला। और पलायन केला के बाद दोसर राज्य के विकास में अहाँके सब लघु और मध्यम और कुटीर उद्योग के अंदर लाइक के ओहिठाम का विकास केलखिन हन। वो अपन विकास नहीं केलथि हन, ओहि राज्य के विकास केलखिन हन, ओहिठाम का विकास केलथि हन और अपन जीवन यापन केलथि हन, ओहिसँ ज्यादा किछु नहि केलथि हन। आइ हम ओहि सब आदमी के ई आह्वान करै छियै जे सब लौट के गेलथि हन अपने के मैथिल और मिथिला के लोग या बिहार के लोग, ई एकटा सबसँ स्वर्णिम क्षण एलै हन जखन कि अपने जे छै से कुटीर लघु उद्योग ओहिठाम स्थापित कऽ के और अपने जे छै से ओहिठाम जे एकदम बहुत बढ़िया सँ जे जतेक अपने के बाहर में सुविधा छलन ओहिसँ बहुत ज्यादा सुविधा अखन अहाँके घरो पर भेट जायत और घर पर अहाँ अपना के एस्टैब्लिश कऽ के ओहिठाम का समाज के एस्टैब्लिश कऽ के ओहिठाम का सबटा चीज के एस्टैब्लिश कऽ के जे छै से अहाँ ई एकटा ग्रोथ के मॉडल ओतऽ ठाढ़ कऽ सकैत छी। तकर मतलब छै जे अपने कोविड के एकटा अपॉर्चुनिटी के जे छै से अथी में देख रहल छियै जे लेबर के जे रिवर्स माइग्रेशन भेलै ओकरा एकटा अपॉर्चुनिटी के सेंस में देख रहल छियै। हां हां हां, पॉजिटिव। तऽ ओहि ओहि ओहिमे आब ई होइ छै जे ओहिठाम जतेक लोक गेला हन की करता, की करता। तऽ देखियौ एकर जे वर्ल्ड बैंक एकटा रिपोर्ट, सरोज झा जी से सेहो गप भेल छलै हन, जे वर्ल्ड बैंक के डायरेक्टर छथिन सहरसा के, ओ एकटा सर्वे करबेने छलखिन हन और हमरा सबके जे छै से एकटा रिपोर्ट से भेटल छल हन। और रिपोर्ट में छलै हन जे सबसँ पहिल अगर अपने के मिथिला और मैथिल क्षेत्र में अगर कोनो इंडस्ट्रीज के संभावना छै तऽ ओ सबसँ पहिल अबै छै जे agro based industries, agro by products के अगर हम सब इंडस्ट्रीज करी तऽ ओ सबसँ बड़का, किया तऽ अखन तक ओकरा जोड़ल नहि गेलै हन। सेकेंड अबै छै जे फूड प्रोसेसिंग इंडस्ट्रीज, अपने के जे फूड प्रोसेसिंग इंडस्ट्रीज छै ओकर ओहिठाम कतौ अखन तक जे छै से संभावना नहि क्रिएट भेलै हन। अहिना अहिना कऽ के थर्ड में अबै छै जे जे लोकल मार्केट छै, लोकल मार्केट के अपन किछु डिमांड छै, ओ डिमांड हमरा सबके बिहार में फुलफिल करैया डिफरेंट बाहर के स्टेट, चाहे पंजाब, दिल्ली, हरियाणा, गुजरात, एहि सब जगह के चीज जे छै से ओहिठाम जाके से हमसब फुलफिल करै छी, जेकि ओहिठाम बढ़िया। तऽ एहि सब प्रोजेक्ट्स के लेल से अपने के अखन तेहन बढ़िया इकोसिस्टम डेवलप, 3,000 लाख करोड़ के, 3 लाख हजार करोड़ के से पैकेज देल गेलै हन और एहिमे जतेक हैसल्स छलै हन से सबटा हैसल्स दूर कयल गेलै हन। पहिले एकटा छोट सन के इंडस्ट्री अगर अहाँ लगबै लए जाइ छलहुँ हन तऽ 37 गो लाइसेंस लै के जरूरत पड़ै छलै। अहाँ अगर हाँ तऽ से तऽ कम से कम जे आइ ई इकोसिस्टम डेवलप भेलै जे अहाँ सेल्फ डिक्लेरेशन के बेसिस के ऊपर अहाँ अपन इंडस्ट्री ठाढ़ कऽ लिअ घर में, चाहे कुटीर उद्योग हुए, लघु उद्योग हुए, अहाँ कोनो ठाढ़ कऽ लिअ, अहाँ से केओ मोनेटोरियम पीरियड ओकर देल छै 3 वर्ष के, 3 साल तक अहाँके कोनो गवर्नमेंट डिपार्टमेंट अपने के पूछै लेल नहि जायत। तऽ ई जे ई सब जे एकटा इकोसिस्टम्स डेवलप भेलै हन, ई इकोसिस्टम्स कहियो नहि छलै हन। यकीन मानू हम एकेटा जतेक ओहिठामका आदमी ई देख रहल हेता तिनका हम एकेटा कहू जे एहि इकोसिस्टम आइ के डेट में अगर हम अपना के पाछू में आइ हम अगर स्टूडेंट वर्ग से निकल के आयल रहितहुँ तऽ एहि के समय में हम सबसे पहिले ओतऽ उद्योग लगैतहुँ। किएक तऽ अगर अहाँ बाहर आबि के कतौ अगर नौकरी करै छी तऽ ककरो नौकर बनै छी, ककरो दोसर के सपना के सजबै में अहाँ अपन योगदान दै छी, अहाँके अपन ओ सपना नहि छै। जी जी, पंजाब के हमरा लगैया पूरा जे सक्सेस स्टोरी छै ओ ओकर जे श्रम छै या श्रमिक छै ओ तऽ बिहार के छै, सबटा अपने सब जे छै से ओकर टोटल। जी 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 जी, पूरा पंजाब के, पूरा पंजाब के। हम अपने के कहै छी जे इवन गुजरात के, गुजरात के जे कि टोटल इंडस्ट्री लार्ज स्केल से अपने अगर अंबानी ग्रुप ऑफ इंडस्ट्रीज के अगर हम गप करी तो अंबानी ग्रुप ऑफ इंडस्ट्रीज में लेबर फोर्स और दोसर मैन पावर फोर्स के अगर मिलाल जाए 42% का परसेंटेज है Bihar, across all the state 42%। तऽ एहिठाम कोनो एहन इंडस्ट्री चाहे कोनो लेवल हो, चाहे ब्यूरोक्रेसी हो, चाहे बैंकिंग सेक्टर हो, चाहे अथी हो, अगर अहाँ इंडिया में कतौ दियौ तऽ हमर सबके मैथिल हर क्षेत्र में झंडा गाड़ि चुकलै। जी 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 जी, सिर्फ और सिर्फ हम सब चूक रहलहुँ हन सिर्फ उद्योग में। जी, और वह उद्योग एकटा एहन आयाम छै जे अहाँ सिर्फ अपना लेल नहि कऽ सकै छी, अपन अबै वाला जेनरेशंस के लेल, जे अपन अबै वाला जेनरेशंस के अहाँ एकटा धरोहर के रूप में दऽ सकै छी। काल्हि 10 बरस 15 बरस के बाद हमरो सबके बीच में केओ धीरू भाई अंबानी पैदा हेता, हमरो सबके बीच में केओ गौतम अदानी पैदा हेता। तऽ एहि दृष्टिकोण से अगर हम आइ स्टार्ट करी और अगर हम ई देखियौ जे बाहर आबि के केओ 40,000 50,000 1 लाख रुपया के ऊपर अगर केओ नौकरी करै छै तऽ ओकर जे अगर ओ अगर घर पर अगर 20,000 के नौकरी करै छै तऽ ओहिसँ ज्यादे कंफर्ट जोन में ओ छै अगर मधुबनी में अपना घर में रहि के। बिल्कुल बिल्कुल। ताहि दुआरे अपने के हम डिफरेंट सेगमेंट के अब तेहन तेहन स्कीम सब एलै हन जे स्कीम के अंदर अपने के किछु करे के जरूरत नहीं अछि। अपने के सिर्फ एकटा जागरूक होय के अछि कि हमरा ई इंडस्ट्री लगबै, हमरा ई पोटेंशियल अछि। एकर जेना अपने 3 वर्ष के इनक्यूबेशन पीरियड कहलिए जे देल जाइ छै, बहुत इजी टर्म्स पर सेल्फ डिक्लेरेशन कऽ कऽ, मने अहाँ स्वघोषित तरीका से। एहि लए सबसँ पहिने मानि लिअ कि आइ हम एकटा ग्रेजुएट भेलहुँ हेँ या आइ हम मने कनि मनि पढ़ि लिख लेलहुँ हँ, हमरा ज्ञान अछि, आब हम ओतहि रहऽ चाहै छी आ हम वापस लौट कऽ गेलहुँ हँ कोनो भी कठिन परिस्थितिमे, आइ हम जे छै से सबसँ पहिने कोनो भी फॉर एग्जाम्पल जेना हम एकटा लै छी लाह के चूड़ी बनाबैके, जेना हमरा लगैए हमर जे अपन अनुभूति ओतऽ 2 सालसँ छोट छोट जे आयोजनमे जे ओतऽ जे बहुत सुन्दर सुन्दर चीज सबके और हमसब बहुत छोट स्केल पर जे छै से आयोजन केने रही, लेकिन ओकर बिक्री जे छै से अथाह भेलै। ओहिसँ हमरा सबके लागल जे ओकर जे मांग छै ओकर बाजार बहुत पैघ छै, सिर्फ ई छै जे ओकरा मैक्सिमाइज नहि कयल जा रहल छै। तऽ एना मे सबसे पहिने जेना हम उदाहरण के तौर पर लै छी जे हम लाह के चूड़ी के जे छै से एकटा यूनिट बैसाबैके चेष्टा करी, तऽ एहिमे हमरा एमएसएमई के की योगदान भऽ सकैया? देखियौ, एकरा हम एहि तरह समझबै छी जे कोनो बच्चा चाहे कोनो लेवल के होइत, चाहे ओ साक्षरता में बहुत कम होइत, 6ठा 7वां पास होइत, चाहे वो मैट्रिक होइत, चाहे वो इंजीनियरिंग ग्रेजुएट्स होइत, एकर डिफरेंट सेगमेंट्स के अंदर से अखन बहुत नीक काज भेलै हन जे भारत सरकार खास करके प्रधानमंत्री जी एहिमे बहुत सचेत भऽ के 248 टा प्रोजेक्ट ऑल ओवर वर्ल्ड से इम्पोर्ट केलखिन। अच्छा। ओकरा कहल गेलै जे livelihood incubation project. Livelihood incubation project के एकेटा मकसद छलै हन जे हमर गांव से पलायन नहीं हुए शहर के तरफ। और वो लाइवलीहुड इंक्यूबेशन प्रोजेक्ट में अहाँ के कोनो बच्चा सिर्फ अहाँ के ओहि लिंक पर रजिस्ट्रेशन कऽ के अच्छा, और वो अहाँ के टेक्निकल सेंटर्स बनायल छै हर स्टेट के अंदर, भारत सरकारी सेंटर। अपना सब ओतऽ छै? हाँ, अपनो सब ओहिठाम बिहार में अखन सिर्फ नवादा में कयल गेलै हन, दोसर जगह हम प्रपोज केलिए हन जे ओकरा हम सब जे छै से मधुबनी में सेंटर करी, तो ओहो प्रपोज भऽ गेलै हन एंड स्टेट गवर्नमेंट के से लैंड दै लेल कहल गेलै हन जे अपने के टूल रूम्स के रूप से जानल जाइ छै। तऽ लाइवलीहुड इंक्यूबेशन सेंटर फर्स्ट जे छै से नवादा में कयल गेलै, लेकिन एकर जे एकटा स्वरूप जे कि प्रधानमंत्री जी एकरा उद्घाटन केलखिन, एकर दिल्ली में अहाँके ओखला में कयल गेलै। ओखला में बहुत पैघ लाइवलीहुड जाहिमे कि ई कयल गेलै। ओहिके बाद एकरा ई भेलै जे हर स्टेट के अंदर एकरा रेप्लिकेट कयल जाय। ओहि स्टेट के अंदर ई छै जे एक छत के नीचा में ई 248 प्रोजेक्ट लगा देल जाइ छै। ओ प्रोजेक्ट के अंदर बच्चा जे छै से कोनो बच्चा चाहे ओ इंजीनियरिंग ग्रेजुएट, केओ बीटेक कऽ के निकलला हन, केओ ग्रेजुएट कऽ के निकलला हन, केओ 8वां पास छथि, केओ 10वां पास छथि, ओ अबैत ओहिठाम ओ रजिस्ट्रेशन कऽ के ओ हुनकर डिमांड हुनकर मार्केट के की छनि से। आब हम एकटा छोट सन के एग्जाम्पल्स दै छी जे एकटा रांची के एगो बच्चा अयला और ओ कहला जे हमरा जे छै से एकटा उद्योग लगेबाक अछि। हम कहलियै सुनू, अहाँ अपन मार्केट के स्टडी कऽ लेलहुँ किया? तऽ अगर अहाँ अपन मार्केट के स्टडी कऽ रांची से एलथि और एकटा मुजफ्फरपुर के एकटा बोचहा से एलथि एगो बालक, ओ से सिर्फ और सिर्फ मैट्रिकुलेट छलाह, तऽ हमरा कहले जे हमरा सबके एकटा इंडस्ट्री लगेबाक अछि से हमरा कहू, ककरोसँ रेफरेंस आयल छलै। तऽ हम कहलियै सुनू, अहाँ ई लाइवलीहुड इंक्यूबेशन सेंटर में जाउ, ओहिठाम अहाँ देख लियौ। और ओहिठाम देखला के बाद चूंकि गुजरात में राजकोट में हमसब ई सब फॉर्म केने छियै, ओहि सब देखला के बाद कहलियै जे हमरा ओहिमे रजिस्ट्रेशन के बाद जॉब ऑन हैंड ट्रेनिंग देल जाइ छै के ऊपर। अच्छा। कोनो प्रोजेक्ट के 1 महीना, कोनो प्रोजेक्ट के 2 महीना से ओ ट्रेनिंग फ्री ऑफ कॉस्ट से देल जाइ छै। ओ ट्रेनिंग देला के बाद अहाँके टोटल गवर्नमेंटे ओकर जे छै से CGMTS scheme के अंदर या PMEGP के अंदर ओ मशीन अहाँ के गाम पर जाके अहाँ के घर पर एस्टैब्लिश कऽ देत। ओह, वंडरफुल। और ओ एस्टैब्लिश कऽ के अहाँ के ओकर मेंटरिंग सपोर्ट अहाँ के से 1 साल तक देत ऑनलाइन। और हाँ, नहीं, अहाँ के फिजिकलियो अगर ओहि मशीन में किछु प्रॉब्लम भेलै, अहाँ के चलबै में किछु प्रॉब्लम भेल, प्रोडक्शन में किछु प्रॉब्लम भेल, तऽ साल भरि के ओकरा सपोर्ट छै जे सपोर्ट अहाँ के देत। अच्छा। ओहि सपोर्ट में अपने के जे छै से जहन अहाँ चलि पड़लहुँ तकर बाद अहाँ के 12 महीना के ओहिमे जे छै से गेस्टेशन पीरियड छै, ताहि के बाद जे छै से ओकर अहाँ के ई स्टार्ट होइ छै जे EMI सब छै से। लेकिन ई ततेक सक्सेसफुल प्रोजेक्ट छै जे एकर सबसे ज्यादा सक्सेस रेट अखन पंजाब में। अच्छा अच्छा। एहिमे वो बच्चा सब जे एलै तो हम उनका कहलियनि तो एकटा हमरा कहले जे हमको इसमें डबल रोटी बनाने का जो हमारे यहाँ का कंजम्पशन है, तो हमारे यहाँ का तो ब्रिटानिया का बन के आता है, तो हम क्यों नहीं डबल छोट छोट मशीन, बिल्कुल जर्मन मशीन, इंडोनेशिया के मशीन, जे सबसे उन्नत टेक्नोलॉजी वर्ल्ड में छै तकरा सबके से चुन के ओकर प्रोटोटाइप बना के आनल गेल छै। बहुत छोट सन के जेना अपने के फोटो स्टेट और जोड़ेक्स मशीन होइ छै, एते टाटा मशीन जे एक आदमी अपना अंदर में 5 आदमी के से रोजगार अपन मधुबनी में अपना गाम पर दऽ सकै छथिन। और ओहिठाम जे छै से अहाँके एस्टैब्लिश कऽ के सीरीज ऑफ इंडस्ट्री छै, डबल रोटी बनबै के, सोयाबीन मिल्क के, अहाँके मिनरल वाटर प्लांट के, अहाँके जे छै से सोया बड़ी के। जे हम मुजफ्फरपुर वाला लड़का के कहलहुँ, ओ कहले जे हम ई मशीन लेब, और हमरा ई बात के बड़ा खुशी भेल जे ओ गेला एतऽसँ चलेला। अखन ओ हमरा किछु दिन पहिले गप भेल तऽ कहले जे भाईजी हम जे छै से हमर 8 महीना के अंदर से 12 करोड़ के टर्नओवर भऽ गेल हन। बिहार के जतेक अपने के मॉल्स छै ताहिमे हम सोया बड़ी से हम सप्लाई करै छी, और हमरा 6 महीना के ऑर्डर क्यू अप अछि, किया तऽ एतऽ सोया बड़ी जे छै से अबै छलै हन राजस्थान से और पंजाब से। हाँ, तऽ एकर हमरा रॉ मटेरियल कोटा से मंगा लै छी, और एही मशीन से बहुत कॉम्पैक्ट मशीन रहै छै, ओहि के अंदर डिजिटल अहाँके अगर 5 kg सोया बड़ी बनबै के अछि तऽ अहाँ ओहि पर लिखबै, ओकर स्क्रीन पर आबि जाइ छै जे इसमें इतना रॉ मटेरियल में ये डालिए ये डालिए। अहाँ ओकरा जैसे स्टोरेज में दऽ के बंद कऽ दियौ, अहाँके कोन पैकेज में कोन ब्रांड से निकलत सेहो अहाँ ओहिमे फीड कऽ दियौ, अहाँके ओ ब्रांड से पैक भऽ के निकलि गेल, अहाँ ओकरा मार्केट में से दऽ दियौ। एना ही अहाँके ब्रेड के छै। ई सब एकटा लाइवलीहुड के लिए जे सब लगेलक हन ओहिठाम, ओकरा सबके ककरो 1.5 लाख से 2 लाख के महीना ओकरा भेट रहल छै सिर्फ डबल रोटी के, जे कि पाव रोटी के एकटा छोट सन शहर में ओ बेच रहल अछि से सब। अब हम अबै छी जे एकटा बच्ची जे छलनि से अहाँके ऑर्नामेंटल्स ई माला जे हाँ ई सब जे पहिरैया या जे साड़ी के ऊपर जे बॉर्डर और लेस, तकर मशीन इंडोनेशियन मशीन इंस्टॉल केलक, और ओकरा एतेक जॉब भेट गेलै हन जॉब वर्क जे ओ कहलक जे हमको अगले साल भर तक के लिए हमने ऑनलाइन सब जगह से मैं जॉब वर्क लेती हूँ, और जॉब वर्क को पटना से बच्चा छै। तऽ एहन एहन प्रोजेक्ट सब छै जे प्रोजेक्ट में अहाँ के सिर्फ और सिर्फ इच्छा शक्ति के जरूरत छै जे हमरा ई करबाक छै। बिल्कुल बिल्कुल इच्छा शक्ति। तऽ मने अहाँ पंजाब जी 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 अपना सब ओतऽ के जे कोनो जेना नवादा में बिहार में खाली एकर जे सेंटर खाली एकटा नवादा में छै, तऽ अपना सब ओतऽ के बच्चा मने हम कहि रहल छी जे अपन सबके जे बिहार में जे मधुबनी, दरभंगा, सहरसा, सीतामढ़ी, बेगूसराय के जे कोनो सुपौल, सहरसा के लोक सब जे इच्छा शक्ति रखथिन जे हिनका एहि प्रोजेक्ट के हिस्सा बने के छनि, ओ केना बनि सकै छथिन? हुनका कतऽ जाय पड़तनि? ओकरा कतौ नहि, ओकरा पटना में राष्ट्रीय लघु उद्योग निगम के ऑफिस छै। अच्छा, पटना में। और ओकर हाँ, ओकर एकटा ऑनलाइन लिंक छै, ओहि ऑनलाइन लिंक पर सो लाइवलीहुड इंक्यूबेशन सेंटर के एनएसआईसी के साइट के ऊपर जाके लाइवलीहुड इंक्यूबेशन सेंटर के अंदर रजिस्ट्रेशन अपन करथिन। रजिस्ट्रेशन केला के बाद हुनका कॉल आबि जेतनि जे अहाँ, फेर हुनका ऑप्शंस पूछल जाइ छनि जे अहाँ कोन सेंटर पर जाय लेल चाहै छी, नवादा सेंटर पर, दिल्ली सेंटर पर, गुजरात सेंटर पर, हैदराबाद, ओ जे देथिन ताहि सेंटर के हुनका रजिस्ट्रेशन स्लिप आबि जेतनि, तखन ओ जा सकै छथि। ओहिठाम ओ पूरा जे छै से देख के ओहिठाम ट्रेनिंग लऽ सकै छै, ट्रेनिंग लऽ के ओ वापस आबि सकै छै, अपन चुनाव कऽ के तकर बाद ओतऽ बैसा सकै छै। अथी जी जी। एमे इन्वेस्टमेंट की छै, जे पर्सनल इन्वेस्टमेंट की देखियौ छै? जी एहिमे project to project investment differ करै छै। जेना हम अहाँके कहै छी जे हम अहाँके एकटा सोयाबीन वाला प्लांट के कहलहुँ, जे सोयाबीन वाला जे प्लांट छै, जे कि जैसे कि मिनरल वाटर एके मशीन से मिनरल वाटर सेहो बनै छै, अच्छा, सोया मिल्क सेहो निकलै छै, सोया पनीर सेहो निकलै छै, सोया बड़ी सेहो निकलै छै। जर्मन मशीन छै, फुल्ली ऑटोमेटिक। एहिसँ अहाँके 4 से 5 प्रोडक्ट निकलै छै। ई अहाँके से 18 लाख रुपया के प्रोजेक्ट छै। 18 लाख के, जाहिमे 10% सिर्फ जे छै से ओकरा इंडिविजुअल्स के अपन जे छै से बियर कर पड़ै छै, और टोटल जे छै से सीजीएफटीएस स्कीम से अहाँके कवर भऽ के और पीएमईजीपी से अहाँके ओहिमे सब्सिडी छै जे 25%। बुझि गेलियै? तऽ 25% के सब्सिडी सेहो छै। तऽ ताहि दुआरे अगर अहाँके 18 लाख के छै तऽ ओहिमे से 25% तऽ अहाँके सरकार दऽ देत। जी जी। ताहिके बाद 1 साल के गेस्टेशन भेटत, ताहिके बाद अहाँ जे छै से चला के ओकरा अहाँ फुलफिल कऽ सकै छी। जेना अपने कहलियै एकटा जी मुजफ्फरपुर बच्चा के 6 महीना में जे छै से 12 करोड़ के टर्नओवर आबि गेलन है। अगर रेट ई छै, रेट अगर कन्वर्जन के रेट ई छै तऽ बहुत हमरा लगैया शार्प रेट छै, बहुत हाई रेट छै, बहुत शार्प रेट। और हमरा सबके इएह अपने के सविता जी कहै छी जे हमरा सबके ओहिठाम जागरूकता के कमी छै। किया तऽ ई सब जे इंक्यूबेशन सेंटर चललै हन से अपने के 2018 से चललै, और ई 18 से न्यू, ई पहिले नहि छलै। ई प्रधानमंत्री जी के विजन्स के चलते ई सारा प्रोजेक्ट के जतेक जतेक कंट्री के संगे तकनीकी सहयोग साइन भेलै तो ओकर सबके प्रोटोटाइप मॉडल अपने कोनो देश जे विकसित देश छै ओहि विकसित देश के अंदर एमएसएमई के कंट्रीब्यूशंस जे छै से अहाँके मोर देन 70% छै, चाहे वो साउथ कोरिया हुए चाहे वो अमेरिका हुए। तऽ ताहि दुआरे ओहिठामका लघु और कुटीर उद्योग बहुत उन्नत छै। तऽ ओहिठामका टेक्नोलॉजी के रेप्लिकेट कऽ के हमसब एतऽ आनि के और ओकरा जे छै से ई केलहुँ। और बहुत बच्चा सब, ताहि दुआरे हम सबके आह्वान करै छियनि जे ओहि एहि योजना के अहाँ सब लाभ उठाउ। और एहि के अलावा बहुत सारा योजना जे कि अपन ओहिठाम छै, जेना अहाँके मिथिला में जे कि हम परसुओ चारिम दिन की मत्स्य मछली पालन के छै। जी जी जी। तऽ आब ई बायोफ्लॉक फिश फार्मिंग के जे आबि गेलै हन टेक्नोलॉजी, ओहिमे देखियौ जे एहि के लेल 40% के सब्सिडी छै सरकार के। 20,000 रुपया में एक टैंक बनै छै। अगर 5 टैंक बनले तो 1 लाख रुपया के टैंक बनले। एकटा टैंक से मिनिमम जे छै से 20,000 रुपया लगे छै और ओहि में 40,000 रुपीज के एक टैंक से अहाँके इनकम छै बायोफ्लॉक टेक्नोलॉजी में। तऽ एहिसँ अहाँ देखियौ जे चाहे एहिमे हमरा बड़ा खुशी के गप अछि जे हमरा गप भेल छलै फिशरीज डिपार्टमेंट के डायरेक्टर के, तऽ बेगूसराय में काफी एकर ई भेल हन और बहुत ज्यादा ओहिठाम फिश फार्मिंग भेल हन। और फिश फार्मिंग ओकर जे छै से जे नॉर्मल कन्वेंशनल फार्मिंग जे अपना सबके पोखरि के जे माछ होइया ओहिसँ 10 टाइम्स ज्यादा फार्मिंग एहिमे होइ छै, 10 गुना। तऽ ई बायोफ्लॉक से 10 टाइम्स ज्यादा होइ छै और एकर प्रॉफिट रेशियो बहुत ज्यादा छै। तऽ ताहि दुआरे ई जे छै से अहाँके सबसँ ज्यादा ओकर normal rate of growth conventional method से और एकर नॉर्मल रेट ऑफ ग्रोथ बहुत के फर्क छै। अगर अहाँ कंपेयर करियौ तऽ देखियौ जे आंध्रा के माछ अपना सबके मैथिल सबके बीच में आबि के जे पूरा बिहार के अथी करल, किया आंध्रा के कैपिटलाइजेशन या ओकरा कमर्शियल बाजार से जोड़ के ओ सब पूरा इंडिया के अंदर ई कऽ देलकै। लेकिन हमर सबके तऽ मुख्य माछ मखान यह सब छल खान पान, ओकर कमर्शियलाइजेशन हम सब नहि कऽ सकलहुँ, नहि कऽ सकलहुँ। सर अपने से एकटा एखन इमीडिएट जे प्रश्न अछि, बहुत जानदार प्रोजेक्ट आर ओकर पॉसिबिलिटीज के अपने बात के लिए, एखन जे परसू के जे उद्घोषणा रहन प्रधानमंत्री के, ओकर आर इंक्रीज्ड बेनिफिट्स की छै, माने ओकर आर जे छै से अपने कहि सकै छियै जे पॉजिटिव ओकर अथी नोट की देख रहल छियै, माने आर एडिशनल बेनिफिट्स की भेट रहल छै? देखियौ एहिमे सबसँ बड़का एडिशनल बेनिफिट्स ई छै जे सबसँ पहिले तऽ 10,000 तक के जो लोन जे छै से ओ बिना कोनो सिक्योरिटीज के और बिना ई के केओ छोट धंधा लगा रहल छै तऽ एकटा ट्रस्ट के थ्रू रजिस्ट्रेशन करवा के लऽ सकै छथिन। प्लस 10,000 तक के प्लस अहाँके दूटा स्कीम जे छै, एकटा स्पीड और एकटा स्माइल, ई दूगो स्कीम से लॉन्च कयल गेलै है सिडबी के द्वारा। हाँ, तऽ स्माइल और स्पीड, स्पीड में ई छै जे अहाँके कैपिटल एसेट्स के लेल जे अहाँ मशीन परचेज करबै, चाहे ओ 10 लाख के होय, 50 लाख के होय, 1 करोड़ के होय, से मशीन अहाँके देल जायत और ओहि मशीन के संगे अहाँ वर्किंग कैपिटल अहाँ जे छै से 1 करोड़ तक के लऽ सकै छी। ओ अहाँ जे छै से नॉर्मल ओहिमे सॉफ्ट लोन देलखिन हन एट the rate of 5% से छै। लेकिन सबसँ बड़का जे एहि घोषणा में ई भेलै जे अगर अहाँके ओ फेल केलक, एकर हालांकि एनालिसिस जे छै से 2-3 दिन के बाद गजट नोटिफिकेशन से हमरा सबके आबि रहलै हन, लेकिन मानि लियौ जे अहाँ लऽ गेलहुँ ई मशीन, अहाँके ओतऽ इंस्टॉल भेल, अहाँ उद्योग अपन शुरू केलहुँ चलेनाइ और अहाँ जे छै से ओहिठाम बनेनाइ शुरू केलहुँ, 1 साल में अहाँके नहि चलल, तऽ एकर जे सबसँ बड़का बेनिफिट छै जे ओ मशीन सरकारे वापस लऽ लेत। अच्छा, कोनो पेनाल्टी यहाँ पर नहि लागत या कोनो एहन कोनो पेनाल्टी या कोनो एनपीए वाला जे डिफिनीशंस छलै हन ई से नहि छलै। अपने के ई कंसेप्ट हमरा सबके जे एकटा भारत सरकार के तरफ से साउथ कोरिया गेल छलहुँ तऽ साउथ कोरिया में यह कंसेप्ट छलै। अच्छा, जे ओकर मेंटरिंग सपोर्ट एकटा सुपरविजन के टीम के द्वारा होइ छलै और ओहिठाम छलै हन जे अगर ककरो नहि चललै तऽ सरकार बैक होइ छलै। अच्छा, तऽ हमरा डेलीगेशन लऽ के छलहुँ हन गेल ओतऽ, तऽ ओहिठाम से ई कॉन्सेप्ट ई केलियै और एकरा विजुअलाइज केलखिन प्रधानमंत्री जी एंड ई एहि योजना के अंदर समाहित केलखिन। ताहि दुआरे हमरा ई बात के बड़ा खुशी अछि जे हमर सबके कतौ न कतौ एहिमे कंट्रीब्यूशन अछि। बहुत पैघ, बहुत पैघ। तऽ मने ई हमरा लागि रहल अछि जे एकटा एखन ठोस एकटा जे छै से लाभ जे छै से इमीडिएट लाभ परसू के घोषणा से जे छै से अपने देख पाबि रहल छी। जी। आ एकर अलावा जे छै से दोसर प्रश्न ई उठै छै जाहिमे दिक्कत की सब छै अपने से? एखन लाभ के अथी पर जे छै से रही जे ई सब योजना छै एकर लाभ उठायल जा सकै छै, दिक्कत अपने के कतऽ देखाइ पड़ि रहल है? देखियौ, ओहिमे दिक्कत आई के डेट में अगर हमरा से पूछी तऽ दिक्कत सिर्फ अपन मैथिल कम्युनिटी में इच्छा शक्ति के छै। जी जी। ओहिठाम ई भऽ जाइ छै जे अपन सबके ट्रेडिशनल जे फैमिली के जे समाज के जे रचना अछि, संरक्षण अछि, ओकर ककरो कोनो केओ गार्जियंस जे छथिन से केओ ओकरा एहि बात के लेल प्रोत्साहित नहि करै छथिन जे अहाँ जे केओ रहो बढ़िया बेकाल छियै। तऽ ई ई ई ई मानसिकता से ऊपर आबि के अगर आइ के कोनो बच्चा अगर लगबै लेल चाहे, चाहे ओ कोनो सेक्टर के हो, चाहे ओ जेम्स एंड ज्वेलरी के हो, चाहे ओ अपने के जे छै से कोनो डोमेस्टिक प्रोडक्ट के, चाहे कैड कैम के, हम रोबोटिक्स के जे बच्चा सब जो रोबोटिक्स के 5-5 गो लड़का मिलके तो रोबोटिक्स के लाइवलीहुड इंक्यूबेशन सेंटर से लऽ गेला हन और ओ सब डेवलप केला हन, घर के पोछा लगबै लेल जे अपना सबके मेड भेटनाइ अथी अछि, ओकर ओ रोबोट डेवलप केलथि हन और ओकरा अथी केलथि हन, तऽ ओहो लाइवलीहुड इंक्यूबेशन प्रोजेक्ट के हिस्सा छै जे ओ सब प्रोडक्ट बना के और एकरा आब डिजिटल क्रांति के बाद एहि सब चीज के कोनो वैल्यू नहि रहि गेलै जे अहाँ कतऽ बैसल छी और बिल्कुल एब्सोल्युटली आब तऽ आर नहि रहि गेलै। जी जी। हाँ, आब तऽ और नहि रहि गेलै, आब तऽ नहि रहि गेलै। कोविड के बाद चलते, हाँ, ताहि के चलते आब जे एकटा हैसल्स छलै हन गवर्नमेंट के जे आब अहाँ जायब, आब अहाँके जे छै से 4 धक्का खाय पड़त, आब अहाँ इंडस्ट्री स्टार्ट करब, काल्हि के इंस्पेक्टर आयत अहाँके पाइ नहि भेटत, अहाँके एकटा से सिर्फ एगो चीज जे छै जे लोक के मन में होइ छै चलू हम बना लेलहुँ, लेकिन एकरा हम बेचब कतऽ, एकर बाजार कतऽ, बाजार, जी, बाजार किया तऽ एकर हमरा सबके ओतऽ कनेक्टिविटी व्यवसायीकरण के जे जोड़ल जाय, कमर्शियलाइज कयल जाय, तऽ ओकर हम एकटा बड़ा बढ़िया ओकर जे ई छी। देखियौ, पहिले जे छलै हन से एहिमे जतेक अहाँके इंडस्ट्री छलै हन तकरा Alibaba.com एकटा साइट चाइनीज स्टार्ट केलखिन। ऑल ओवर वर्ल्ड में सबसे सक्सेसफुल ई कॉमर्स पोर्टल छलै हन, जाहिठाम कि अहाँ अपन प्रोडक्ट के रजिस्ट्रेशन करबाउ और प्रोडक्ट के रजिस्ट्रेशन करवा के अहाँ जे छै से ओकरा बेचू। लेकिन एकटा इंडस्ट्री के, एगो स्मॉल स्केल इंडस्ट्रीज के पर साल के 5 लाख रुपया लै छलै हम सब रजिस्ट्रेशन चार्ज, तखन ओकर से जो बाजार से जोड़ै छलै। आइ के डेट में हमरा ई बात के बहुत गर्व अछि जे हम सब जे छै से ओ पोर्टल के डेवलप कऽ के और वर्ल्ड के हाईएस्ट हिट पोर्टल छै MSMEmart.com, मात्र 7,000 रुपया में ई हम सब Alibaba.com के सरपास कऽ के being a government portal we become the number 1। MSMEmart.com, right? MSMEmart.com, जे के ऊपर अहाँ जे छै से रजिस्ट्रेशन करवा के अपन प्रोडक्ट के फ्री ऑफ कॉस्ट अहाँ एग्जिबिट कऽ सकै छी और डायरेक्ट अहाँ जे छै से अहाँके अहाँ सेल कऽ सकै छी, अकाउंट अहाँके रहत, डायरेक्ट पैसा अहाँके अकाउंट में आयत। सिर्फ एकटा से सेतु के रूप में से गवर्नमेंट ऑफ इंडिया काज करत। ई एकटा से बहुत बड़का एकटा सहायता भेलै। शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राइब के लेल ई फ्री रजिस्ट्रेशन कयल गेलै। जनरल कैटेगरी के लेल ई 7,000 रुपया एकर ईयरली कॉस्ट छै। ई अहाँके भेल कतऽ 5 लाख अलीबाबा के आ कतऽ 7,000, 5 लाख, कतऽ 7,000। बिल्कुल बिल्कुल। ई हाँ ई भेल। लेकिन हम जे छै से अपन जतेक छथि अपन डिस्ट्रिक्ट के जतेक मैथिल लोग छै हुनका से हम इएह अपेक्षा करब जे ओ सब अखनो जे परसुओ जे प्रधानमंत्री के भाषण भेलनि ओहिमे ओ इएह कहलखिन हेँ जे डोमेस्टिक प्रोडक्ट के अहाँ डेवलप कऽ के डोमेस्टिक बाजार के अगर अहाँ सेटिस्फाई कऽ लै छी तऽ अहाँके हमर सबके एक तऽ बाहर के फॉरेन करेंसी एतेक बचत, दोसर कि एकटा अपन ब्रांड वैल्यू क्रिएट करे के एहिसँ सुनहरा मौका नहि भऽ सकै छै। नहि भऽ सकैए। किया तऽ अखन फॉरेन इम्पोर्ट के टोटल बैन कयल गेलै, जे छोट छोट चीज जे अबै छलै हन ओ टोटल बैन कयल गेलै हन। जतेक गवर्नमेंट सेक्टर छै ओहि गवर्नमेंट सेक्टर के शायद सबके आब पतो हेतनि जे टोटल मिला के 24% के, पहिले 20 रहे फिर 4% बढ़ायल गेलै, 24% के प्रोक्योरमेंट के रिजर्वेशन कुटीर उद्योग और लघु उद्योग के लेल कयल गेलै। अच्छा। जाहिमे कि अहाँ जे प्रोडक्ट बनबै छी ओ प्रोडक्ट अहाँके कोनो सरकारी डिपार्टमेंट के फर्स्ट अहाँके ओ लेत, ओहिमे रिजर्वेशन छै, लार्ज स्केल इंडस्ट्री के नहि लेतै, अहाँके लेत। ई एखन रिसेंट भेलैया, परसू के छै? हाँ हाँ हाँ। अच्छा अच्छा, माने अभी बाइंडिंग भऽ गेलै एकटा, बाइंडिंग भऽ गेलै, आब बाइंडिंग भऽ गेलै जे आब अहाँके अगर कोनो गवर्नमेंट डिपार्टमेंट अगर 1 करोड़ रुपया के कोनो चीज परचेज कऽ रहल छै तऽ 24 लाख रुपया के ओकरा मैंडेटरी परचेज ओकरा डायरेक्ट करऽ पड़तै जे लघु और कुटीर उद्योग के सामान छै तकर। ओ ई तऽ हमरा लगे लोकल के स्थानीय के बढ़ावा दे के एकटा ठोस उपाय भेलै, बहुत स्थानीय के बढ़ावा दे। बिल्कुल बिल्कुल, बहुत पैघ। हाँ, तऽ एकर हमरा सबके रजिस्ट्रेशन करे लेल कहल गेलै। आइ के डेट में हमसब ऑनलाइन जतेक वेंडर छै सबके रजिस्ट्रेशन करवा के और ओकरा जे छै से डिफरेंट गवर्नमेंट पोर्टल से जोड़ि रहल छियै। ककरो डिफेंस के कोनो सामान लेके छै, ओएनजीसी के, आईओसीएल के, स्पाइस कॉर्पोरेशन ऑफ इंडिया के, ई सब के जतेक जकरा जे सामान लेके छै ओ एनएसआईसी के पोर्टल पर लैंड करै छै। हम सब कहै छियै हमर कुटीर उद्योग ई बना रहल अछि और ई दै छै। आइ के डेट में सिर्फ मास्क के ऑर्डर हम सब जे छै से कतेक जतेक छोट छोट ग्रह घर के अपने ओहिठामका एकटा अनुराग सिंह छथि तिनकर मिसेज एतऽ से एहि महामारी के दौरान जे छै से अपने के ई सैनिटाइजर और फेस मास्क के बनेनाइ शुरू केलथि और हुनका जे छनि से 3 लाख मास्क के ऑर्डर तुरंत आबि गेल गवर्नमेंट के तरफ से। तऽ ई सब जे छै से एहि दुआरे कि ई अखन गवर्नमेंट तेहन इकोसिस्टम फॉर्म केलकै हन जे लघु और कुटीर उद्योग के नंबर 1, ताहि के बाद ककरो। तऽ ई सब एकटा जी बहुत ठोस उपाय छै। प्रोटेक्शन जकरा जकरा कहि सकै छी अपने सब जे बाजार के प्रोटेक्टेड मोड में जे छै, खास कऽ कऽ एखन के जे नव परिस्थिति छै ताहिमे जे छै से ई चलि सकै छै। आगू कते दिन एडिशनल और अहाँके रोकब, एडिशनल 5% के जे छै से महिला उद्यमी के लेल देल गेलै हन रिजर्वेशन, एडिशनल इन एडिशन 5% के महिला उद्यमी। और आइ के डेट में महिला उद्यमी के जे हमर सबके रजिस्ट्रेशन के गवर्नमेंट ऑफ इंडिया के डाटा छै 1.6%, 5% पहुंचे में अखन 5-10 साल लगतै। ताहि दुआरे अहाँ अपन पोर्टल के माध्यम से जतेक महिला उद्यमी छै हुनका से कहियौन जे में सामने आबि के एहिमे शुरू करैत काज। निश्चित तौर पर बहुत पैघ अहाँ कॉल दऽ रहल छियनि, बहुत पैघ कॉल दऽ रहल छियनि, बहुत पैघ एकटा रास्ता देखा रहल छियनि, सबके सबगोटा के आगाँ अयबाक चाही। हमर जे छै से अपने के संग में आग्रह अछि। एकटा प्रश्न जे छै से एतऽ हम पूछि सकै छी जे खास कऽ कऽ जे अपन सबके जे स्पेसिफिक जे प्रोडक्शन छै जे सब चीज के बेसी, जेना बांस के जे छै से ओतऽ अपना सबके तऽ नेचुरल जे छै से देखल जाइ छै, चूँकि एक्वाटिक रीजन छै, बहुत बेसी पानि के जे छै से अधिकता छै, तैं बांस के जे छै से बेसी छै। बांस से की एहन कोनो योजना निकलि रहल छै, जेना बांस छै, जूट छै, जेना सिक्की छै, जेना खास कऽ कऽ टेक्सटाइल के जे छै लूम्स के जे छै से बहुत प्रधानता रहै, छोट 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 जे जकरा हथकरघा कहै छियै अपने सब, हथकरघा जे छै से छलै, पर आब खत्म भऽ चुकल छै। एखन के जे नया घोषणा छै या एनएसआईसी के तहत जे हमर खास एम्फेसिस आ दिलचस्पी है, जेना एकटा मधुबनी ग्रामोद्योग खादी ग्रामोद्योग संघ रहे, एक संगे हमरा लगे पता नहीं कतेक हजारों लोग के एम्प्लॉयमेंट देत रहे, और एकटा जे छै से एक तरीका के बहुत पैघ जे छै से सक्षम संस्था रहे ओ खत्म भऽ गेलै। तऽ एखन के जे एनएसआईसी के या फिर जे एमएसएमई के जे ई सब जे एक तरीका से कहि सकै छी जे पॉजिटिव जे आशावादी जे छै आर सकारात्मक जे अथी छनि, एहि सबसँ ई सब नव नव प्रोडक्ट आने के की की छै, मने की कतऽ रास्ता खुजि रहल छै? देखियौ, एहिमे एकटा आब जे छै से हमसब इंतजार कऽ रहल छी। पहिले एस्पिरेशनल डिस्ट्रिक्ट प्रधानमंत्री जी घोषित केलखिन 119 गो। अच्छा। जे एस्पिरेशनल डिस्ट्रिक्ट में जतेक बैकवर्ड डिस्ट्रिक्ट रहे, जाहिमे कि कोनो गरीबी, हाँ, गरीबी छलै हन, ओहिठामका लेल के रोजगार नहि छलै हन, तऽ ओ 119 टा डिस्ट्रिक्ट, जाहिमे कि हमरो अंदर में करीबन 16 टा डिस्ट्रिक्ट अछि राजस्थान के और मध्य प्रदेश के और गुजरात के, तऽ ओहि के अंदर एकटा योजना ई चलायल गेलै जे अहाँ एकरा सबके डिफरेंट जे इंडस्ट्रियल कंपोनेंट्स छै तऽ हुनका सबके एक प्लेटफॉर्म पर आनि के और एकटा कोनो एहन इवोल्यूशन क्रिएट करू जाहिठाम कि ओहिठाम सिनर्जी पैदा होय और ओहिठाम का लोक के रोजगार भेटे, ओहिठाम का लोक के आमदनी होय। एहि के अंदर जे छै से हमसब बहुत सारा काज केलहुँ और बल्कि ओहि टाइम में हम बहुत ज्यादा मेहनतो केलहुँ जे बिहार में अपने के जे छै से एस्पिरेशनल डिस्ट्रिक्ट के अंदर मधुबनी के हम सब जे छै से नाम जोड़ाबी, लेकिन किछु राजनीतिक इच्छा शक्ति के चलते वो संभव मधुबनी के नाम नहीं भेल। हम कते लोक ओहिठाम कहबो केलियनि, चूँकि ओहिठाम छलै हन दोसर, और एस्पिरेशनल डिस्ट्रिक्ट में मुजफ्फरपुर के नाम देल गेल, जेकि पहिले से विकसित छै। मुजफ्फरपुर तऽ एकटा बिहार के एकटा बहुत विकसित हब रहि गेल छलै। तऽ ओहि हम एहि पर अबै छी जे ओहि एस्पिरेशनल डिस्ट्रिक्ट में ई देल जाइ छै जे जतेक अपने के बड़का बड़का कंपनी छै ओकर जे कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी के जे 4% खर्च करे के रहै छै ओकरा हमरा सबके संगे जोड़ि के ओकर कोऑर्डिनेटर बनायल जाइ छै। ओहिठाम हमसब गेलहुँ, ओहिठाम ई केलहुँ और ओहिठामका जे संसाधन छै ओहि संसाधन के देख के ओकर की जीवन जीविकापार्जन के लेल जे सब किछु कऽ सकै छी तकर हमसब, जेना हम अहाँके एकटा छोट सन के कहै छी जे जेना हमसब एडॉप्ट केलहुँ अपने के राजस्थान में जैसलमेर में, ओहिठाम जे छै से हमसब जे छै से एलोवेरा के से फार्मिंग स्टार्ट करेलहुँ और एलोवेरा के से कॉमन फैसिलिटी सेंटर लगा के ओहिमे जूस प्रोसेसिंग के केलहुँ। एंड एकटा इंटरप्रेन्योर धानदेव कऽ के निकलल ओहिसँ, जेकि काफी नेशनल लेवल पर ओकर काफी ई भेलै, जेकरा हमसब अनलहुँ और ओकरा जे छै से डाबर के संगे जोड़ि के जतेक एलोवेरा के जूस जे छै से आइ के डेट में पिछला जुलाई में हमसब स्टार्ट करल, आइ के डेट में 9 कंट्री को एक्सपोर्ट कऽ रहल अछि एलोवेरा के जूस। तहिना अपने के जे छै से वज्रदंती के खेती करबेलहुँ तऽ ओकर कॉमन फैसिलिटी सेंटर बना के 600 रुपया के जी पर से ओ सब अथी, तऽ एहिसँ ओहिठुमका स्टेटा उठलै। अहिना मधुबनी में हमसब प्रपोज केने छियै आ आब शायद हमरा सबके एकदम आशावान छी जे एहिमे जे एतै तऽ इएह एस्पिरेशनल डिस्ट्रिक्ट वाला कंसेप्ट से जनरल डिस्ट्रिक्ट के अंदर अलाउ करै लेल कहल गेलै हन, जाहिमे 6टा डिपार्टमेंट के हमर सबके समायोजन होइ छै और ओहिठाम जाके एकटा कॉमन फैसिलिटीज सेंटर एस्टैब्लिश करै छै। जेना मधुबनी में केवीआईसी के बहुत बड़का खादी विलेज इंडस्ट्रीज के बहुत बड़का प्रॉपर्टी छै। जी जी बिल्कुल। ओहि के, हाँ, तो ओहि के अंदर एकटा ओहिठामका जतेक लेबर फोर्स छै, जतेक संसाधन छै, जेना अहाँ बांस के कहलहुँ तऽ हमरा सबके एहिठाम नालंदा डिस्ट्रिक्ट के अंदर सेहो बांस बहुत होइ छलै। ओहि बांस के डिफरेंट प्रोडक्ट्स बनबा के ओकर, हाँ, प्रोडक्ट्स ओकर जे छै से बांस के पथिया, बांस के जे छै से कलाकृति बनेनाइ, बांस के बहुत सारा ओहिमे फर्नीचर्स से सब जे छै, असम बांस के फर्नीचर बना के कतऽ से कतऽ जा रहल है जी, कतऽ से कतऽ जा रहल है। तऽ सएह जे छै से हमसब ओहिठाम रेप्लिकेट करब आ एहि के लेल हम प्रपोजो करै छियै और हमसब ओहिठाम जे छै से ओ बना के अगर ओहिठाम हम ओ रेप्लिकेट कऽ दियै तऽ ओहिठामका बांस से एते आमदनी हेतै जे अहाँके ओहिमे ककरो किछु करे के जरूरत नहि होइ छै। जेना केओ फैक्ट्री में काज करे लए जाइए तेना ही कॉमन फैसिलिटी सेंटर बना के 9 बजे से 6 बजे तक ओहिठामका वर्कर अबै छथिन, ओहिठामका संसाधन जुटायल जाइ छै, ओहिठाम हुनका जे छनि से काज भेटै छनि और काज कऽ के जे छै से हुनकर प्रॉफिट रेशियो रहै छै, नो प्रॉफिट नो लॉस पर जतेक बाजार में बिकेलै से हुनका जे छै से हुनकर प्रॉफिट रेशियो दऽ देल जाइ छनि। एहिसँ अहाँके एहिठाम सिर्फ एहिठाम जे हमसब ई नालंदा डिस्ट्रिक्ट में बांस के ऊपर केलिए, हमरा ई कहैत एक एकटा जे लेबर क्लास छलै हन तेकरा सबके 18 से 22 हजार रुपया के महीना भेटलनि। आब हाँ, तहिना अगर हमसब ओहिठाम रेप्लिकेट करी छोट छोट चीज सब जेकि जकरा हमसब जे छै से विश्व के 63 गो इंटरनेशनल से एक्सपोज एक्सपो होइ छै, ताहिमे हम ई सब प्रोडक्ट लऽ जाके हमसब जे छै से ओकरा बेचबेलहुँ और ओकरा जे ई केलहुँ, तऽ एहिसँ ततेक हुनका सबके प्रॉफिट भेलनि हन जे नाउ एकटा ग्रोथ मॉडल ठाढ़ भऽ गेलै हन, जतऽ हमसब जे दोसर जगह रेप्लिकेट कऽ सकै छी। जी जी, खास कऽ कऽ एकटा आर हम बात कतऽ आना चाहब, बांस के लऽ कऽ अपने जे छै से बहुत नीक जे छै से ऑलरेडी अहाँ योजना में छियै और पूरा रूपरेखा अहाँके दिमाग में क्लियर है। जे चरखा के और करघा के अथी जे छै से जे एतऽ मरि गेलै, मने बहुत नीक हालत में रहै और आब जे छै से समाप्त प्राय छै। आंध्र जे छै से छोट सनक प्रयोग केलकै जे हैंडलूम से पावरलूम के तरफ शिफ्ट कऽ गेलै, मने एकमात्र जे छै से अहाँ कहि सकै छियै एकमात्र नहि, बहुत पैघ जे छै से छोट तकनीक के अथी रहै जे, और ओहि पावरलूम में शिफ्ट कऽ के जे किस्म के टेक्सटाइल रेवोल्यूशन आंध्र देखलकै या जे किस्म के प्रॉस्पेरिटी जे छै से आंध्र में एलै, हमरा लगै जे ओकर बहुत हाई प्रोपेंसिटी जे छै से मधुबनी सहरसा आसपास के जे डिस्ट्रिक्ट छै, दूरिये कते आब कोसी महासेतु बनला के बाद दूरी कते रहि गेलैया, तऽ हमरा लगै जे बहुत पैघ एकटा लिंकेज जे छै से क्रिएट कयल जा सकै छै। और खास कऽ कऽ टेक्सटाइल रेवोल्यूशन के छोट सन ओकरा मोटराइज कऽ देल जाय लूम के, हथकरघा के, तऽ पावर लूम बनि जेतै। और ओहिसँ हमसब गमछा दै छियै मधुबनी लिट फेस्ट के अथी में, हमसब एकटा सोच के संग, निश्चित सोच के संग 50 रुपए में कनि अपने इमेजिन करबै जे वएह ठीक गमछा जहन हमसब दिल्ली में खादी ग्रामोद्योगे संघ में जहन खरीदै छी तऽ ओ हमरा सबके 400 टका में दैया। ओतऽसँ लोकल हमसब 250-300 गमछा खरीदै छियै ताकि हुनकर जे ओतऽ के लोकल जे छथिन व्यूअर्स हुनका मदद भेटनि, और हमर सबके एकटा सिग्नेचर अथी सेहो भऽ जाय जे नहि हमसब लोकल अथी के सपोर्ट कऽ रहल छी एज अ काइंड ऑफ कहि सकै छी जेस्चर। और जी ओ पर ओकर दाम के अहाँ अथी देखियौ जे 50 टका में एकटा गमछा एतेक सुन्दर बेच रहल छथिन, एतेक मने टिकाउ, ओकर फैब्रिक एतेक सुन्दर छै, तऽ हमरा लगे ओहि चीज के बढ़ावा दऽ कऽ ओकरा मैक्सिमाइज करे के प्लान अगर कतौ ने कतौ ओकरा मने आनल जाय रूपरेखा में, तऽ एकटा टेक्सटाइल और बैम्बू के हमरा लगे छै ह्यूज जे छै से मने ओकर आकलन नहि कयल जा सकै छै कोन किस्म के ग्रोथ एतै से। जी जी जी, देखियौ एक्चुअली एहिमे बहुत सारा काज भेलै हन। आब तऽ सोलर चरखा एलै, मोटराइज में अहाँके कंप्लीट जे छै से सबटा। और जेना अहाँ कहलहुँ जे अगर चरखा कटै के गप होय तऽ पहिले महात्मा गांधी जहन स्टार्ट केने रहथिन तऽ इनिशियल रिवॉल्यूशन तऽ अपन बिहारे से स्टार्ट भेल छलै। बिल्कुल बिल्कुल। और हाँ, और अपन सबके डिस्ट्रिक्ट के अंदर तऽ सबसे ज्यादा चरखा हमरो सबके आइ तक याद अछि जे हमर सबके दादी सब जे छलखिन सेहो सब घर पर से चरखा काटै छलखिन। आब जे छै से आब एकर ततेक मॉडर्नाइज और ततेक ई रूप भऽ गेलै हन जे एकरा कमर्शियल बाजार से बढ़िया से ई जुड़ि गेल हन। ओहिठाम एकरा हम सब रेप्लिकेट कऽ के और जे प्रोडक्ट छै से हम अपने के एकेटा चीज कहै छी जे जेना अहाँ कहलहुँ जे 400 लऽ के और फेर 600 में या 50 रुपया में लऽ के 400 रुपया में बेचल जाइ छै, ई अगर विश्व के बाजार में जाइ छै तऽ एकर 200-200% मार्केट बढ़ि जाइ छै। बिल्कुल। हम अपने से एकटा छोट सन के ई शेयर करै छी जे हमसब गेल छलहुँ हन या एक्सपोजियम में। हमरा तऽ विदेश में जतेक एक्सपो होइ छै ओहिमे भारत सरकार के से डेलीगेशन लऽ के जाइ छी, जाहिमे कि सब हाँ प्रतिनिधि भऽ के अंदर में जतेक इंडस्ट्रियल सेक्टर के लोग अपन सामान लऽ के जाइ छै। तऽ ओहिठाम हमसब स्विट्जरलैंड में छलहुँ हन, एक जगह हम देखलियै जे एकटा लंदन के एकटा जे छला हन वेंडर से लंदन के पेवेलियन में से हमर मिसेज हमरा कहलथि जे ई तऽ मिथिला पेंटिंग छै लागल एतऽ। तऽ हम हुनकर ई पर गेलहुँ, हम देखलियै जे ई तऽ मिथिला पेंटिंग छै, एंड it was costing. हमरा बड़ा ई लागल मिथिला पेंटिंग के एकटा कपड़ा पर में से बड़का चादर छलै हन, ताहि पर मिथिला पेंटिंग बनायल छलै हन। ओकर इंडियन करेंसी में से 30,000 टका दाम छलै। और ओकरा से हम पुछलियै जे फ्रॉम वेयर you got, तऽ ओ हमरा कहलक जे हमारा इंडियाना से दिल्ली से सो हमको ये सप्लाई हुआ है। एंड जखन ओकरा से हमरा गप भेल छलै तहन ओ कहलक जो ऑलरेडी 500 पीस हम इस एग्जीबिशन में बेच चुके हैं। अब अहाँ सोचियौ जे 30,000 रुपया के जे एकटा मिथिला पेंटिंग्स के जे ओतऽ और ओ कते में भेल हेतै, तऽ बहुत से बहुत 500 या 1000 रुपया में जे ओकर विभर हेतै या जे काज केने हेथिन ओहिके ऊपर आर्टिजन, हुनका 1000 टका भेटल हेतनि, ओ बहुत छै। तऽ ताहि दुआरे ई सब अगर हमसब बाजार से जोड़ी ओहिठाम आब एहन एहन संस्थो खत्म भऽ गेलै हन खादी विलेज इंडस्ट्रीज के, ओकरा हमसब रिवाइव करी। और ओकर रिवाइव करे के लेल हम जे छै से बिल्कुल सक्षम छी जो हम रिवाइव अपने के ओहिठाम करवा देब मधुबनी में। ओहिठाम जे छै से जतेक लेटेस्ट टेक्नोलॉजीज हेतै अपने के सेहो हमसब एस्टैब्लिश करा देब मंत्रालय के तरफ से। आब एस्पायर स्कीम के तहत कॉमन फैसिलिटी सेंटर सेहो एस्टैब्लिश ओतऽ भऽ जेतै। सिर्फ और सिर्फ सविता जी हम एकेटा कटिबद्ध प्रार्थना अहाँके प्लेटफॉर्म पर सबसे सब इच्छा शक्ति अपन जगाउ जे एहिमे आउ, और अगर सब आदमी लागत तऽ मिथिला कतऽ से कतऽ चलि जायत, कतऽ से कतऽ। हमरा लगैया जे आइ जे अपने खास कऽ कऽ जे केवीआईसी के एकटा बहुत पैघ छत छै, ओ ओकर नीचा बहुत रास काज के संभावना छै। तऽ हमरा लगैया जे अपने शब्द कहलियै या, हमरा लगैया जे एखन के विभीषिका के दौर में एहिसँ पैघ शब्द हमर कान सुनि नहि सकै छलै। तऽ कतेक आभारी छी हृदयसँ, कतेक बेसी अपने एकटा आशा जगेलियै या, आर जे प्रतिबद्धता अहाँके स्वर में आर जे पूरा यात्रा में देखबा में अबैया, हमसब आशा करै छी जे ई पूर्ण सेहो हेतै या जल्दी पूर्ण हेतै। हमर सबके जे छै से पूरा सहयोग, पूरा जेना अपने के मार्गदर्शन रहते ओ हेतै। इच्छा शक्ति छै, आर आबो इच्छा शक्ति नहि जागतै तऽ आब कहिया जागतै? एहि सब खराब दौर अपने सब कखन देख सकै छियै? तऽ आशा करै छी जे सब हेतै। अपने जे छै से किछु संदेश आर जे छै से अपना तरफ से आर किछु कहऽ चाहबै, कियाकि हमसब लगातार अपने सब बनल रहब, अपने सब मार्गदर्शन लैत रहबै, आर जी बहुत आवश्यकता छै ओकर। हाँ, नहीं हमर अंतिम संदेश देखियौ, अपने तऽ बहुत बड़का कार्य कऽ रहलहुँ हन। सबसँ पहिले तऽ हम अभिनंदन करै छी जे अपने मिथिला के लेल एते चिंतित छी और एतेक साल से काज कऽ रहल छी। आब जे छै से 2-3 दिन के अंदर में जहन कंप्लीट एमएसएमई पैकेज के सेग्रीगेशन से आबि जाइ छै तऽ ओहिमे सबसँ पैघ आबि रहलै हन अपने के जे लेबर बैंक बनबै के। और लेबर बैंक बनबै के लेल जतेक जे छै से ओहिठाम जे कोनो संस्था ठाढ़ भऽ के अगर लेबर बैंक बनबैत तऽ मैथिल के एकटा मैन पावर फोर्स के नाम पर ओहिठाम हमरा सबके इंडस्ट्री एस्टैब्लिश करे में सबसे ज्यादे से ओ सहायक हैत। अगर केओ आइ कहत जे हमरा ओतऽ जे छै से एतेक रजिस्टर्ड आदमी छै, ओ जे छै से कार्य करऽ चाहै छै अपन घर पर रहि के, तो ओकरा हमसब डिफरेंट गवर्नमेंट प्लेटफॉर्म पर प्लेस कऽ के और हमसब जे छै से ओहिठाम समुचित जे छै से हुनका सबके घर के जे प्रोडक्शन तकर हमसब मशीन लगा के और हुनका सबके अपन लाभान्वित करबनि। संगे संगे हमसब जे छै से मिथिला के लाभान्वित करब। सिर्फ और सिर्फ हमर एकेटा संदेश अछि जे अपन इच्छा शक्ति उद्योग के तरफ बढ़ाओ, अपन कुटीर उद्योग लगाओ और अहाँ जे छै से अपन सपना पालू और 10 आदमी के घर पर नौकरी दियौ। विदेश और देश के विभिन्न भाग में गेला के बाद देखियौ ई महामारी में हमर सबके आइ की दुर्दशा भेल हन। एहिसँ ऊपर आउ और जे छै से अपन मातृभूमि के विकास करू। बहुत बहुत धन्यवाद अपने के। लेबर बैंक के अपने आवश्यकता जे छै से जाहिर के लिए जेकर आवश्यकता जे छै से छै, हम आशा करै छी जे अपने सब गोटे सुनि रहल हेबै और अपने सब मिलकर चेष्टा करब जे एहन किछु जे श्रीमान के जे मार्गदर्शन छै ताहि पर कऽ कऽ जल्दी से जल्दी एकर व्यवस्था करी आर हमसब जे छै से हुनका सने संपर्क बनल रहब। आत्मनिर्भर बने के और अपन आत्मा के जगाबे के, आत्मा से ई कहे के जे आब फेर अहाँ जे छै से ओ माटि के छोड़ि कऽ कहियो नहि जेबै, ओतहि रहबै, जतऽ लौटि के एलियै ओतहि बनल रहबै। आशा करै छी जे एहि प्रतिबद्धता अहूँ सबके माटि के संगे बनल रहत। श्रीमान के तऽ जे प्रतिबद्धता छनि आ प्रभात जी के आर जे छनि ओ तऽ अपने आप में बजै छनि, हुनका सूर्य के दिया देखाबे के आवश्यकता नहि होइ छै। तऽ ताहि दुआरे जे छै से हमसब बनल रहब। बहुत बहुत अनुग्रहित छी आर जल्दी से जल्दी जे छै चेष्टा करब जे अपने के दिशा निर्देश छै ओकरा अथी पर ओकरा कार्यान्वयन होइ। एग्जीक्यूशन के जरूरत छै, प्लानिंग बहुत सारा छै, प्लान्स बहुत सारा छै, एग्जीक्यूट करे के आवश्यकता छै। अपने के बहुत बहुत आभार, बहुत बहुत आभार, फेर से धन्यवाद, धन्यवाद, प्रणाम, प्रणाम।